जा की भेलिए आँय? की भेल लेकिन उल्टी होइ छै उल्टी होइ है हाँ, तबियत उबियत ठीक है कि नहीं गैस उस बन गेल की पता नहीं केना केना मन करे है माथा में चक्कर दै छै माथा में चक्कर दी है हाँ हल्का हल्का पेट में दर्द करै छै और मोन चटपटा चीज खाइके मोन छै खट्टा मीठा अरे बाप रे बाप ई तऽ भौजी पड़ोस वाली भौजी के पेट में धिया पुता छलै तऽ एना होइ छलै माथा में चक्कर दै छलै उल्टी होइ छलै मोन खट्टा मीठा खाय के मन करै छलै ए उठ जाओ। की बात छै अहाँके पेट में कहीं धिया पुता तऽ नहीं है हमरा नहि पता अहाँके सबटा बात पता होतै अहाँके नहि पता ई कोन बात भेलै हैं ई हमरा बुझाय नहिरे से मुँह काला करबा के हन की केकर कहाँ धिया पुता पेट में लऽ के एली हन हैं दू दिन चारि दिन हमर बियाह केला भेलै हन तब पेट में बच्चा केना भऽ गेलियै कथी पूछै छी अहाँ सब हमरा नहि पता छै फेर जादे नखरा नहि करू जे हम कहि देली हन चुपचाप बताउ केकरा से मुँह काला करबा के आयल छियै एकर केकरो से नहि फेर देखबै अहाँ जादा नौटंकी नहि करू साफ साफ बताउ आ सच्चाई बात बताउ किछु नहि छै ई उल्टी होनाइ चक्कर देनाइ आँय खट्टा मीठा खानाइ कथी बुझै छियै जकरा पेटमे धिया पुता रहै छै तकरा ई सब लक्षण होइ छै सहिए कहै छी हमरा नहि केकरो से चक्कर आयल छलै ओ नहि केकरो से चक्कर है तेना किया भऽ रहल छै पता नहि कहै छी साफ साफ बतेबै कि नहि बतेबै देखबै अहाँ मुँहो कथी लटकल छै कहै छै बजला कि मार देब हम सीधे बजला कि नहि बजला हमरा नैहरमे एगो से हम प्रेम करै छलियै बाप रे बाप आ तेकर बच्चा जन्मा के तू हमरा माथा पर चाहे छी जे साइड दी हैं हमरा कपार पर चाहे छी जे धऽ दी ए कल कल मुही कल मुही कहीं के कल मुही कहीं के हैं ई नया लव कनिया के धिया पुता गांव भर के लोग सब सुनते त की कहते कथी लग कथी लग जब बियाह भेलै बियाह के कै दिन भेलै ना धिया पुता भऽ गेलै एकरा धिया पुता भए गेल तऽ आओर नहि तऽ की लेना पहिले नहिरे से ना बच्चा लऽ के एलहन नहिरे से ढीर पेट कऽ के एलहन के रखिया कुछ दिन के बाद पोता पोती खेलैया दिना बियाह ने खेला भेलै आला चारि दिना आ बच्चा भए गेल हाँ बच्चा भए गेलो नहिरे से लऽ के आयल हो बड़ी जुलुम के बात जुलुम के बात छै सबटा तोहर अथी छौ कोन है ना सुनता ऐ कै दिना भेलै बियाह के या दू चारि दिन भेल छै ने याला तोरा हैं तऽ तोरा जे उल्टी जे होइ छौ तऽ बच्चा छौ पेटमे तब ने उल्टी पुल्टी होइ छै हमरा आरके धिया पुता जन्मे नहि छै ने हमरा आरके बुझै नहि छै मौगी नहि छै हमरा अरे आरके छै महिला। एकरा पेट में जखने काल के हमरा उल्टी है मन घूमे है चक्कर दे है खट्टा मीठा खाय के मन के तखने बुझि गेलियै कहै छै एगो छोरा से हम प्यार करै छलियै से कहलकौ हाँ आगो बाबू गो बाबू लगलकौ ई कलंक कलंक की गो गई। देलकौ जब कलंक ओकरा से प्यार करै छै तऽ ओकरे से बियाह करती की ना तऽ हमरा की की कराइए की करब? अनकर मोटा बोझा मुँह काला कर केकरा से मुँह काला कर मुँह काला करबा के हैं? तू की बुझल केकर कहाँ जलमल धिया पुता हमरा माथा पर धऽ दी गला में ढोल टांग दी आ बजबत रहबै जिंदगी भरि घो करा तार नची घो कथे ककरा जगह तार नची आ बाप भऽ गेली गे गै केना के एहन कलंकी भेली गे गै बापो माय सुन तो कलंक हमरो घर में कलंक देला हमरो बेटा के बाद माथा पर मोटा बोझा दे जिंदगी भर के कलंक दऽ देलकै कथी कलंक देतौ हैं गांव घर के लोग सब सुनते त की कहते कि मंगला के बहू नहिरे से ढीर पेट करा के आयल है बाप ना रे कटा बाप देलकौ ना कटा देलकौ हे भगवान हम की करू हमरा कुछ समझ में नहीं आवे गए कलमुही कलमुही मुझे सर मार दियो बाप दे के फोन कर फोन कर हम त नहीं रहा देबो निकल कहीं फोन कर निकल तू हमरा घर से जखरे छियो तखरे हाँ। ला चलि जो हम एकरा नहीं रखबो मैं एकरा माय बाप के फोन क के आ पठा दही हम कहि देलियो नहीं राखबे हमहू ए कलंकी का रख के की करबे घर में मुंह का मुंह में करखा लगा देलो अबे की जान में ना रहो मैं बा जो तकर का मन चंगा त कठौती में गान बाप रे कहाँ जाइ छथिन मोन चंगा करैत कतऽ जेबै कतहु नहि जाइ छियै कहलियै की हँ कने जीवछा नहि छै हँ तकरे ओहिठाम जाइ छियै कने आम कहबै एक रति अँचार ला जे छै ने हँ जाइ छै ओकरा कहबै जे कनि जे हइ से 10टा आम तोड़ि दही अँचार ला ऊपर ऊपरमे छै आब गाछ पुरान भेलै ने हँ तऽ पुराना गाछ पर तऽ ऊपर फड़बे करै छै हँ हँ तोँ कतऽ जाइ छह कनि जाइ छलियै हम घूमी फिरी दुआर कहलियै कनि अङ्गनामे नहि नीक लगै छलै आ गाम घरके हालचाल सब ठीक ठाक हमर तऽ सब ठीके छै लेकिन गाँव घरमे घिना गेल छै नहि सुनलखिन हँ घिना गेल छै। गाँव घर कते घिना गेल छै, अंठिया के नहि बोलथिन। ए, कथी अंठा के हमरा नहि कथी की कोनो बात? देखथिन पूरा गाँव हल्ला छै, हिनका कान में आवाजे नहि गेल। पूरा गाम हल्ला छै? हाँ, भोज खाय लए कहै छनि तैयारी भऽ के रहै लए। ककरा ओहिठाम, ककरो ओहिठाम से नौत एला? हा हाँ, नौत आयल छै मंगला ओतऽ के। हे, मंगला ओहिठाम से कथी? अखन तऽ ओ छौड़ाके बियाह भेबे केलैया। हाँ, ताहि ए, ओहिमे तऽ दुआरे। खेनही छलियै भोज, हाँ, बारातियो गेल छलियै। बियाह के भोज अलग खियलखिन हन आ खुशखबरी अलग छै, ओकर भोज हेतै। खुशखबरी? हाँ। आब कोन खुशखबरी है? कथी जलेबी जकाँ घुमा घुमा के बात करै छ? काका जलेबी जकाँ नहि घुमबै छियनि। हाँ। सहिए बात कहै छियनि। मंगला के कनिया जे एलै हँ, हाँ, धिया पुता छै पेट मे। है, कथी बजै छ? है, अखन तऽ जे छै से 6 दिन 7 दिन मात्र बियाहे के भेलैया। तें दुआरे ने कहलियै जे भोज खिबै लए आबि गेलखिन हँ। हे, तऽ धिया पुता हेतै तखन ने भोज खेतै लोग, है, तखन ने। तऽ धिये पुता ने छै, कते दिन 8-9 महीना बच्चा रहै छै पेट मे, तऽ खेबे ने करथिन। आँय? हे, तऽ 8-9 महीना हेतै तखन ने खेबै। तऽ पेट मे छेबे छै, अब क्या महीना के छै नहि छै? पेट में बच्चा छै? हाँ, तऽ छै ने तऽ की? हे, पगला गेला हतो। हाँ, पगला हाँ, गेला। हाँ, सहिए हे, पगला 4 गेलियै। दिन 5 दिन बियाह के भेलै आ पेट में बच्चा कोना भऽ जेतै? से पूछथिन, मंगला मिलतै ने तऽ हुनका पूछथिन। पूरा दुनिया हल्ला भऽ गेल छै। सहिएमे कहै छथिन, ई बूढ़ पुरान छथिन लेकिन सौंसे दुनिया घूमै छथिन आ हिनका कोइ पते नहि छै। कनिया। हाँ। ओहि नवकी कनिया के पेट में बच्चा छै? हाँ काका, नहि पतियाइ छथिन। गै माय, गै माय, हाँ? हे, तऽ एकर मतलब छै जे पहिनेसँ कोनो छौड़ा संगे फँसल हाँ छलै। तऽ नैहरमे हेतै, ताहि दुआरे ने एखन सासुरमे नाक कान कटबै लए अयलै हन। मंगला सबके पता चलि गेलै? चलि गेल छै तब ने। मंगलाके पता नहि चललै तऽ गाँव घरके लोकके केना पता चलल छै? हम केना बुझि गेलियै? हम तऽ नहि बाप रे बाप, बाप रे बा, ई कतऽ दुनिया जा रहल छै, कतऽ दुनिया जा रहल छै? ए कहत, आब ककरा पर विश्वास करतै? ए, गाममे जे छै से लोग जे अपना बेटाके बियाह करतै तऽ जी धक धक करैत रहतै जे कहीं हऊ कनियाके पेटमे बच्चा तऽ नहि छै। तऽ ओ तऽ हेबे करतै। आ ओकर माय बाप केहन छलै जे जेकर वाला बच्चा छलै तकरे से बियाह कऽ देतकै? केकरो घरके उजाड़नाइ बढ़िआँ बात भेलै? आँय, जलमल ककरो बाप ककरो कहतै? जिनगी बर्बाद भऽ गेलै छौड़ाके, छौड़ाके जिनगी बर्बाद भऽ गेलै। ठीक छै, जाथिन। हमरा जे भेटतै ने सन ओ रूप सुनैर, हाँ। तऽ हम कहबै आ कि तोरा जे बुझल छलह हँ पहिने से, बुझल तऽ हेबे टा करतै। हैं, दहेज एते ले, पुतहु बड़ पसन्द अइ। हैं, दबा के रखने तऽ कहबो नहि दबा करतौ। कऽ नहि रखतै। देखियौ ने, हमरा ने उल्टी भऽ गेलै आ घरमे सबके पता चलि गेलै जे हमरा पेटमे बच्चा छै। मारबो केलकै हमर घरवला बहुते मारि हमरा। तऽ की करतियै से कहू? ओते मारि मारलक तऽ कहितियै रहए ने। हम कहि देलियै जे हँ, हम ककरोसँ प्रेम करै छलियै। कनिया, अहाँके राखऽ पड़त हमरा। ठीक छै, राखू, बादमे बात करै छी। दीदी। हाँ। बैठू ने। केकरा से बात करै छलै? देखू ने, बैठू ने। हम बैठे ला थोड़े एलियै। हाँ, के छलै मैं? हँ, माइएसँ बतियाइ छी। केकरो और से बतियाइ छलियै? हँ, कहै छियै राखऽ पड़तै। ओहि ने ओ हम अपना भौजाइ देखै छलियै, हम अपना मायके। ओ, से बात। आ कुछ कुछ सुनै छी से? कुछ कुछ सुनै छी। हँ, सुनलियै अहाँके उल्टी आर होइए। मर तऽ उल्टी होइ छै तऽ गैस पेटमे बनै छै तऽ केकरा ने उल्टी होइ छै? तबियत खराब रहै छै तऽ केकरा ने उल्टी पुल्टी होइ छै? माथा दुखाइ छै, पेट झड़ी धरै छै। कोनो एके गो पहिले बार हमरे तऽ नहि भेलै हन, दुनियामे सबके होइ छै। एना कहूँ भेलै? हँ। तऽ अहाँके कहैके मतलब कथी छै? कथी छै अहाँके कहैके मतलब, से कहू। एना जे जब छेल तऽ माय बापके कहतियै, जेकर वाला छल तकरे से कऽ देतै बियाह शादी। जकर वाला छलै तकरे से कऽ देबै। अहाँ जे बतियाइ छलै से हम कोनो नहि सुनै छली। अहाँ बहाना कते केलियै जे हम भौजाइ के ए, बेसी लबर लबर नहि करू, बुझलियै कि नहि? अहाँके कहैके मतलब कथी, कि हमरा दोसर वाला छै? आँय, हमरा पेटमे बच्चा छै, हम दोसर वाला लऽ कऽ आयल छी? से आँय, वाला? अहाँ देखै लए एलियै हन? आँय, देखै लए नहि एली तऽ अहाँ तऽ खूब देखै लए जनाबै नहि छी। जना तऽ देलियै, आब की जना? आँय, जना देलियै तऽ अहाँके की होइया? जना देलियै तऽ अहाँके की होइया? पेटमे बच्चा छै हमरा, हम बतियाइ छियै दोसरा से तऽ अहाँके करेज केना फटैया ये? हाँ, बतियाल करू आ गाँव घर के खराब कयल करू। गाँव घर के अहाँ बड़ नीक छी, अहाँ बड़ नीक छी तऽ अपन घर सम्हारू। हमरा अंगना से चलि जाउ से कहि देलहुँ हन तऽ जेने से कऽ बड़ देब। नीक खराब कथी? हमरा जेने से कऽ देब। जेने से। कथी कऽ देबै? पंचायती जेने? करै लए आबै छथिन हमरा अंगना मे, पंचायती हमरा समझाबै लए आबै छथिन। इएह ताना मारै लए एलखिन हन हमरा अंगना, इएह ताना मारै लए। कथी ताना मारतै? कथी ताना? कनि बाहर निकल के तऽ देख। आइ बाहर निकल के हमरा बाहर के की निकल के करत? देख। के की करत? बोले ले खराब छी त हम अपना घर में छी। कते दीदी घर छी अहाँ से नीके छी अहाँ से नीके छी गलतियो के छै आर उनटे के गलती कथी गलती अहाँ घर में घुसि गेलहुँ अहाँ से के फुसला लेलहुँ अहाँ से लग सुति रहलहुँ हमरा से किया फुसला हमरा से किया सुतल हम अपने छी हम करो दोसरा छोरा मनसा के धेने छी जे नहि बार ओहिना में बाप रे बाप अपना से लगे छै हिनकर पिहान लागल छै पिहान लागल छै तऽ कोइ जानै नहि छै लागल तऽ की कथी तऽ हमरा ओहिना सब मौगी सब से लगन बैस जाइ छै ने तऽ बारह गो खेल खेल मौगी सब बैस जाइ छै अपना से लगन सतवारतीये भऽ जाइ छै से संगे रहि कऽ ओहिना मौगी सब सतवारती भऽ जाइ छै बारह करम कऽ कऽ आ आबै छथिन हमरा अङ्गनामे पंचेती करै लए भथिया जानै नहि छलियै जे हमरा एना रे हेतै। बा घंटी बौआ की हालचाल हालचाल तऽ की कहब बौआ नीके छियै ने अहाँ अपना नीक छै की हाँ। नीक रहबै नहि नहि आब तऽ नीके रहब हाँ, हमहूँ गेल छलियै कनि चौक दिस एक किलो जमाइनके ऑर्डर दऽ देलियै कहलियै एक नम्बर जमाइन जे छै ने की करबै जमा डोबा की करबै आइएसँ 9 महीना तक खेबै आ जखन खेबै तऽ एकदमसँ मोन हरियर रहतै पचल रहतै आ अहाँ ओहिठाम जे भोज हेतै तऽ ओहिमे भोज खेबै कोन भोज हैत हमरा किया ए आ पुतोहके जे धिया पुता हैत हँ अखनसँ 8 महीनाके बादे या 7 महीनाके बादे भऽ जायत एँ एते दुआरे जमाइन कीनने छै हँ तऽ कीनबै नहि लेकिन हे एकटा बात कहै छी भोज जे करब हँ तऽ एकदम धूमधामसँ करब छठिहारके भोज हेतै हाँ। खायब भोज हँ खायब भोज खूब एहि लाज बात अहाँ के सबके हुरी। कनिको नहि होइए आँय हते रुपैआ गिनने छलियै आँय आ कनि जे छै से पता करितियै समाजसँ हूँ समाजसँ पता करितियै जे लड़की केहन छै ककरो सङ्गे चक्कर नहि छै की बुझै छियै गाममे नहि ककरो बुझल छै नहि बुझल छै अहूँ बुझलियै ल हमरा कहै छै जे अहीँ बुझलियै गाममे सौँसे ढोलहो पड़ि गेल अछि बौआ आँय? की करबै अगमके बात हम जानै छलियै ककरा दिलमे की छै नहि छै देखलियै ओकर खानदान भाय बाप कुल परिवार बहुत खानदानी बड्ड नीक कनियो देखलियै बड्ड नीक हम केहन गेलियै एहन कुकुर छै ई कुत्ता छै नढ़िया है सबके छुतहर। बुझल हेतै झाँपि पोति कहिना जे छै ने आइ काल्हिके एकटा चलन चलि गेलैए चलन की चलि गेलैए कोनो बेटीमे एब रहए तऽ झाँपि पोति कऽ ककरो घरमे होइ छै लेकिन जानि बुझि कऽ जे लोग इनारमे खसै छै सएह खसलहुँ अहाँ एकटा बात कहू तऽ बा जे ओकरा घरमे वएह छलै ओकर बेटी ओहन काम केने रहै गलती काम तऽ ओकरा बापके भायके समाजके ओकरेसँ ने कए देना चाही हमरा कपार पर कथी लए हमरा बेटाके एतेक टाके बोझा मोटा धए देलकै टेंशन कतहु निकलऽके जगह अछि कतहु एकैटा बात कहब या तऽ ओहि बच्चाके अपना लियौ हँ मोन मारि कऽ जे गाममे थुथू नहि हुए सभके कहियौ हमर बेटेके अछि आ नहि हँ तऽ बाबू एकरा विदा कऽ दियौ हँ बैस कऽ आपसमे समझौता कऽ कऽ एकरा छोड़ि दियौ बेटाके दोसर बियाह कऽ लिअ देखियौ बौ, समाजमे अहाँ आरके जे नीक लगतै ने से हम कए देबै किएकि ओ रहत नहि हँ नहि ओ रहतै रहत नहि ओ भागि जायत तऽ हँ, आओर हँ। इज्जत प्रतिष्ठा भऽ हँ जायत आओर बहुत भए जायत। समाजके बैसाउ आ हेतै निराकरण कऽ लिअ हेतै विश्वास करते भरोसा करते आइ काल्हि कोन लड़की से बियाह करते आ कोन लड़की पर विश्वास करते बियाह से पहिले सब कुछ करबा के लऽ के चलि आबै छै की कहै छी कोनो अहाँ सब बुझै नहि छियै जानै नहि छियै आँय हँ ये बौआ से तऽ हमहूँ जानै छियै अपना टोला पर तते हल्ला छलै तते हल्ला छलै मत पूछू अंगना गेल छलियै हन हमे अंगना गेल छलियै हँ ओहि हल्ला सुनलियै ने तऽ कहलियै ठीक छै हम कहलियै अपना देख लए जाइ छियै केना की छै लेकिन हम अपना कान से सुनलियै अहाँके कनिया जे बतियाइ छलै हे तऽ कहै छलै कि जे हमरा पेटमे बच्चा भऽ गेल अहाँ वाला हम नहि यहाँ पर नहि रहब अहाँके रखैके पड़त आ हम जे पुछली तऽ कहै छै हम भौजाइ से बतियाइ छलियै बुझियौ यानी छौरो से बतिया रहल है जेकरा से फसल छै जेकर वाला बच्चा ओकरा पेट में हाँ, पड़ि रहल ओकरो से बतियाइ छलै कल हम बात आब अहें बतैयौ भौजी आइ काल्हि कोन लड़की से बियाह करतै आ कोन लड़की पर विश्वास करतै भरोसा करतै वएह तऽ आँय? बात भऽ गेलै आब देखियौ आँय, आ कते बहाना केलकै जे हम भौजाइके कहलियै रखै लए आ देखियौ बियाह के 2-4 दिन भेलै हन कन आ पेट में ओकरा बच्चा है कन की हेतै नहि हेतै से हमरा कुछ समझ में नहीं आबै गाँव घर के लोग सब की कहतै आँय ये की लेकिन कहब? दोसर बच्चा के हम नहीं रख सकै छियै ई मौगी के हम नहीं रखबै अपना घर में चलि मन छै केकरो बाप कहत अहाँ कहत नीक लागत उहे ने कहै छी केकर कहाँ जन्म कहाँ रसे कहाँ बसे हमरा घर पर एल गाड़ि घसे ताहि दुआरे हम ओकरा रखबे नहि करबै हम बात करै छियै के बेटा छै बौआ अहाँ जे राखि लेबै तऽ दुनिया में सब देखते कहते कि ओ ढीर पेट लऽ के तऽ ओ राखि लेलकै हमहूँ राखि लै छी कहतै नहि तऽ रखलकै तऽ हम ने किया रखबै से कहतै आ ओ तऽ ओ हमरा थू थू लोक कहत ने कते अनकर बच्चाके लऽ कऽ बाप बच्चावला कहलाइ छै तऽ आँय? तें ने कहलहुँ ओ अहाँके मैटर छै अहाँ की करबै नहि करबै अहाँके कनिया कतेक हमरा से लड़ाइ केलक जे मत पूछ अहाँ से लड़ाइ केलक हँ बड लड़ल है हमरा से देखियौ, ई बात देखियौ। सच्चाई हम बोललियै तऽ ई नीक बात कहबै ने तोनाहिते लड़त हमरा फेर ओकरा मन मारि खराब लगतै छै, हमरा गर्मी छै हमरा कथी कहै छै कस बनैया तऽ उल्टी भऽ गेला एना ओना आ जब जे हम खोलि के कहलियै जे हम सब बात सुनली तऽ कहै छै हम भौजाइ से बतियै छी बुझलियै हमरा कोइ अहाँ से तऽ बड़ ये काहे ने तिरिया चरित्र दै बोले जाने औरत के चरित्र कोई नहीं जान सके आ बुझिए बौआ एगो औरत से तऽ सब बदनाम हो जाइ है ना तऽ बदनाम हेतै नहि करै छियै एगो बदनाम सब औरत होइ छै ने आब केकरा पर के विश्वास करतै आब जे शादियो बियाह कोनो लड़की से करतै तब तऽ हमरा बुझाय अल्ट्रासाउंड करवा के तब करतै एहि दुआरे कि कुमारे में ढीर पेट करा लेतै आ बियाह के बाद कहतै हम तो अहें के बच्चा है ओकरे कपार पर साइड देतै बौआ तऽ ई बात तऽ सहिए कहै छै लेकिन सब लड़की इंसान ओना नहि ने कऽ लेतै तैयो तऽ आब तऽ सबके डर भऽ गेलै कहतै हमर बाल बच्चा केहन छै हमर बच्चाके की भेलै जे हम अल्ट्रासाउंड करा नहि आब हम बुझि गेलियै आब ई बहूके हम छोड़ि दै छियै एकरा जकरासँ प्यार मोहब्बत करै तकरा साथ जेतै आब जे हम कोनो लड़कीसँ बियाह करबै तऽ सबसँ पहिले ओकरा पेटके अल्ट्रासाउंड करेबै तकर बादे हम बियाह हाँ, शादी ई करबै बात ठीके कहलियै तभिए करबै नहि तऽ विश्वास नहि होयवला है लड़की सब पर जाउ ठीक जाउ अहाँ कोन छुतर खापेर हमरा कपार पर हमरा बेटाके भए गेलै जहिया से भेल तहिया से टेंशने टेंशन घर काकी हँ की भेलन जे टेंशन भऽ गेलन की करबै कनिया बोलथिन तब ने बुझबै की बजबै कनिया बजल जाइ छै घरके बात ककरा कहबै हँ से बात तऽ ठीके कहै छथिन आब घरक बात ककरा बिया बुन्ना फुरबै ई नहि कहथिन लेकिन पूरा दुनिया तऽ हल्ला भए गेल छै लोक तऽ जानबे करै छै सुनबे करै छै कनिया आइकाल्हि हमरा घरसँ निकलैतो लड़ितो लाज होइ छै बाइतो लाज होइए कते बजै छलियै से आइकाल्हि हम लबि गेल छियै आदमीसँ लाज होतन नहि केना नहि होतन लाज दूगो लोक हिनका कहतन तऽ शरमे नहि हेतन केकरा जवाब दै लए कहियो कनिया हमरा घरमे एना खानदानमे नहि छलै की करियै की करबै बता दे हमरा आब केना करबै तऽ ओहि लड़कीके राखै लए तैयार छथिन कनिया हम नहि छियै तैयार राखै लए। कते लड़ाइ केलकनि हम अंगना गेलियै समझाबै लए गेल रह गेल नहि छलियै की कते कहै झगड़ा छल? करे लगलै ओ लड़का से बतियाइ छलै हँ ओहि जकरामे फसल हाँ, छै जकरा से फसल छै फोन से बतियाइ छलै हँ जकरा से लव जे प्यार हाँ, केलकै हाँ। प्यार वाली हमरा पेट में बच्चा भऽ गेलै अहाँ वाला जे अहाँके रखे पड़त तऽ तू नहि कहलह जकर भेलो तकरे से कए लेती बियाह तऽ तू एकरा घरमे की करऽ एलही हम कहलियै लेकिन हमरा से घिनबै बड़ लए। झगड़ा केलक हमरा कहै छै तू सतवर्ती छै तोरे कहै छौ हमरे कहै छलै देख हमरा सुनलखिन ने कतौ कहलकै लाजू मरिया लाज से ढीठू मरिया ढीठगरे से बाजैमे कोइ हमरा तरह से कोइ लाज शरम नहि होइ छै विचार नहि हम छै तऽ कह देलियै ओहन आदमी के शरम नहि होइ छै ककरो से मुँह लगा लै छै ओकरा आँखिके पानि मरि गेलै आँखिके लाज हटि गेल छै हमरे टा कलंक लगलै एकरा भाय बापके कलंक नहि लगलै दुनू घरे लगलन हैं? आ गाँव घर के लोक सब जे सुनै छै आ कते हंसै छै दूसै छै जे देखी तऽ ई मंगला के कनिया अयलन बियाह कऽ के पेट में बच्चा लऽ के की अयलै हन। कनिया? सबके ने घरे घरे लोक अथी भऽ दुनू गेलै माय पुतह लड़ै छलियै एना कऽ सीना तानि कऽ लड़ै छियै काल्हि एना कऽ झुकि कऽ लड़ै छियै लाजसँ नहि आब बहरै लड़बो छी नहि करथिन आ झुकि के चलथिन खाली झुका देलकै हमरा ई झुकोनिया न सबके कटौनिया बात के ना पी के रहे पड़थिन हिनका बुझलखिन ना लेकिन गाँव घर के घिना के राखि देलखिन केना करियै कनिया राखबै तऽ नहि एकरा हम एक दू तीन हम नहि राखबै एकरा नहि रखथिन तब है हिनका सबके दिन अथी हेतनि नहि तऽ दिन खराब भऽ गेलै ने तऽ राखि लेथिन नहि तऽ हमरा घरमे आओर आगि लगेतै आगि लगा देलखिन कि आब की लगा आब कह कनिया गेलियै बियाह देखले मुँह कान देखलियै बड़ा चिकन बड़ सुन्दर हम क्या गेलियै भीतरीमे एते ई कलंकी छै अगल बगल से लोग पूछे नहीं है लड़का लड़की जे देखे ला जाइ छै नहि तऽ पुछलियै अड़ोसी पड़ोसी। कनिया ओते नहि बुझऽ लगलियै ओते हमरा आरके दिलके सीधा सापट आदमी कहलियै जहने अपन घर छै हम खानदानी छै तहिने इहो हेतै ने ताहि दुआरे आ नीक केहन खाना गेलियै खाइ। एहन घिनौनिया खानदानी कलंकी चलि एतै हमरा घरमे बड़का कलंक लगा देलकै कनिया हमरा ठीक छै ना आब ओ कनिया के जवाब दऽ देथिन ओकरा नहि हरसत नहि राखबै तऽ हम नहि ठीक है हमरा खानदानेमे नहि एहन आयल रहै कोइ एक दू तीन नहि राखबै बाप रे बा, नाक कान कटा देलक ई। पूरा सौंसे गाँवमे ढिंढोरा पिटा गेलै कि मंगला बहूके पहिले से बच्चा छै नैहरे वाला बच्चा छै कोनो यार वाला बच्चा छै हे कहाँ गेलक हे कहाँ गेलक हे केलही अपना यार के फोन आँय कथी करियै फोन ओकरा कथी करबी एतऽ कथी करबी एतऽ कथी करबी एतऽ कथी करबी तोरा कहलियौ ने जाले से हम तोरा नहि रखबो तऽ कथी ला तू फेर एहिमे घुरियाल छी कथी के तोर लोभ लालच धेने छौ आइ गे कथी के तोरा लोभ लागल छौ आँय? तोरा कथी बुझै छी अनकर धिया पुता पेट में बच्चा लऽ के तू चाहै छी जे हमरा अथी कऽ दी आँय ओकर बच्चा के बाप हम बनि जइयौ केकर कहाँ जन्मल पता नहीं केकरा से मुँह काला करबेली नहि करबेली घुट्ठी के तोड़ देबो टांगड़ी तोड़ देबो तोरा घुट्ठी तोड़ देबो कुलक्षणी कहीं के गे केहन भऽ गेला केहन माय बाप के तऽ नाक कान कटेबे केली आँय नहिरा तक जते घिनाबे के छलै से घिनली आब ससुरो माय के तू घिनाबै छी आ घिनाबे पर लागल छी चुपचाप छोरा के फोन कर आ तू निकल हमरा घर से हम तोरा नहि रखबो हमरा से गलती भऽ गेलै माफ कर दिअ कथी ई माफ करे वाला चीज नहि छै जे माफ कऽ दियौ केकर कहाँ बच्चा तू लऽ के चलि एला हम तोरा माफ कऽ दियौ हमरा खानदान में ई सब नहि होइ छै अनकर धिया पुता के नहि हम राखि सकै छी कोई बात नहीं हम बच्चा के हटा देबै लेकिन हमरा नहीं से बात नहि छै हम तोरा रखबे नहि करबो हम दोसर बियाह करबै बस हम कुछो नहि जानै छी तू जो निकल हमरा घर से निकल जो बात खत्म है जो हमरा घर से निकल हमरा घर से निकल हम आगे छोड़ के नहीं जाए तऽ कत्ता जेबही हमरा छोड़ के नहि जेबही तऽ कत्ता की जेबही कहै छौ ई? चल की कहै छौ टोल पर लड़ा नहि सकै छियै हम लड़ा नहि सकै छियै हम टोल पर चलऽ नहि सकै छियै गलि के रांग भए गेलहुँ टेंशन से हम लाज से शरम से लोग हमरा चले नहि दैया थू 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 लोग कहैया जनी जाइ छै तनी सब कहै छै एना एना आँय? अरे एकरा जल्दी निकाल निकाल कुलंकी का उहे करबे ए कलंकी के जल्दी बाहर कर हमरा खानदान में नहीं हेन आयल रहे एकोटा बा कलंकी से जकरे छौ तू तो बच्चा तकरे ला चल जाइत रह नहीं तो तोरा काल गति छौ हमरा घर में काल गति ले पकड़ बैग पकड़ चल निकल, निकल निकल हमरा घर से। निकल गए हमरा प्यार नहीं पकड़ कल मुही खुला जाय समय जे एहन काज कलही तऽ नहीं तोरा सोचलिही नहीं सोचलिही तऽ केना मुँह काला करबा के जाइ छै दोसर के घर में आँय आ जब एहन बात छलै तऽ नुकसान करा ली तकर बाद जइतै निकल निकल आँय? निकल घर से शंख कहीं के भी। हमरा माफ कर फेर कह देलियो तू गेला कि नहीं गेला यहाँ से चुपचाप निकल जाओ यहाँ से जो चल निकल जो मुँह टूटे निकल छै घर से मुँह मुँह लगै छै गाबै छै ओ ने ओहो घर वाला रह इहो घर वाला रह लोक के एना मारब थोड़ी करै होइ छै देबा। दूटा बो ई मौगिए करै छै दूटा से अब कोनो बढ़िया लड़की देख कऽ बढ़िया रिश्ता देख कऽ संस्कारी नहि जे गो हो। बाबू आब पठेबो ने जे गाममे तोहर दीदी मौसी आरके बसैत रहतो अरिया लए के भाँजि के तब बियाह करबो गो बाबू एहन हाँ। काम नहि करबो आ यार। करबो करबो लड़की से तऽ पहिले हम ओकरा अल्ट्रासाउंड करा के चेक करा लेबो जे पहिले ओकरा देह पेट में धिया पुता छै कि नहि तकर बादे हम बियाह शादी हाँ। करबो नहि तऽ हम नहि करबो।